अकेला तऽ हम एनाहितो पेरा जाइ छियै। सोचै छियै मर्दबा किया कनि चकलापुर वाली कनिया यै। ये दीदी अहाँ? हाँ, बोलू ना। बैसू बैसू, अपनो घर में अहाँ अबै छियै? आ की करब बहिन, देखै छियै हमरा तऽ स्थिति खराब होल है। ये से तऽ देखै छी अहूँ न जुग न भूल। खाना बनाबै यै? अहाँ देखै छियै, खाना ना बना के तऽ ब्लैंकेट सब धो देबै, सबटा घर उर झाड़ि लेबै। हे कनिया, कथी बनेलियै? ये दीदी, अभी तक खाना नहीं बनेले, अभी तक चढ़ले देख छी दालि। कुछो नहीं बनेलियै? अभी तक कुछो नहीं बनेले, अभी तक खाना चढ़ले है। हे कुछो बनेलियै, तनी दे दियौ ने हमरा। देखै छियै मन नहि ठीक रहै, लोक खाना नहि बनेलहुँ हन। आ ये दीदी, आ यहाँ के लाज शर्म नहीं लगिया हैं? की कहूँ बहिन, की कहूँ। बुढ़ारी नहीं, अहाँ लोको सब जे देखत लोको सब हंसत अहाँके। बुढ़ारी ने अहाँ बच्चा लै छी। बात मर्दाबा हमर बुझै नहि है, बुझलियै? अहाँके मर्दबा कथी हमर बुझत? स्थिति मौगी के खराब सोचे के भऽ गेल चाहिए। हन। की मौगी करब? मौगी अपने सेफ्टी नहि रहती तऽ मर्दबा के अथी मजा ले से देने फिर लेतै। अब की करबै बहिन, मर्दाबा के प्यार मोहब्बत नहि देब तऽ ओ मर्दाबा बिगड़िए जायत। ओ बुझाइ पड़िया अहीं छी खरकटल आ मर्दबा ला अहीं सट सट के जाइ छी बतियाइ ला आ प्यार मोहब्बत करऽ जाइ छी। हे अहूँ बूढ़ ने बुझै छियै कि प्यार मोहब्बत मर्दबा के नहि करबै तऽ केना होतै? एकटा आरो बात जानै छियै बहिन? कथी बाजू ने। मर्दाबा के ने 10टा 12टा बच्चा चाही, बुझलियै? कोई माय के माय, मर्दबा के 10टा 12टा बच्चा चाही? या कथी छी, माल जाल छी से दू दू सोरी के जन्माय आ चारि चारि सोरी के जन्माय? की कहूँ, कल ऑपरेशन करा दिअ तऽ मर्दाबा नहि सुनल, नहि करा देलक। कहलक नहि, हमरा 10टा 12टा बच्चा चाही तऽ ये चाही। दीदी, मर्दबा के खरकटा नहीं लागल, अहीं के खरकटा लागल तब ने जन्मबी छी सत्ता सोरी। की कहूँ बहिन, मिस कॉल मारि देलक तऽ रिसीव तऽ करही के पड़त। गई माय, गई माय, ई बुढ़िया बुढ़ौरी के कोई मिस कॉल मारि देलक तऽ रिसीव हमरा तऽ करही पड़त। बुढ़िया केना बुझै छै इंग्लिश भाषा सब? गई माय, गई माय। की करो बहिन, कुछ बनेली तऽ दियौ ने। अच्छा छोड़ू, हमरा कोन लेना देना केकरो से। मिस कॉल मारो तऽ रिसीव अहाँ करू चाहे कुछो करू, हमरा केकरो से लेना देना। भने आरो चारि गो पाँच गो के जलमावा ढंगराय बेटा पुतोह भऽ गेल आ तू चारि चीज घूमि के ढंगराय ढंगरा। तनी कुछ बनेले दियौ ने, भूख बड़ी जोर से लागल है। ये दीदी, खाना नहीं बनैले, बसिया भात ही खैबै? दे दियौ तनी एकटा। ठीक छी, दऽ दै छी। ठीक, हमरा सबके सिया जमाना कहि तक कि जलमा लेतहुँ तऽ हमरा सबके चाही एगो से दूगो नया मॉडल के हमर सिया है। अहाँ सब पुराना मॉडल के छी ने, ताहि पर अहाँ सबके सबटा सोरी चाही। ओहे बात है बहिन, पुराने मॉडल के बात है। भात या चटनी ही आलू के राइते के बचल है, खा ली। की करो, खाय ले छौ, भूख लगल है, बुझलियै? खा लिअ। ए खाय ले छौ तऽ कोई देखबो करे है? या खा लिअ ने, क्यों देखत? हमरा अंगना घर में के रहै है? हाँ, किया एते लाज लगे अहाँके? आरो लेबी भात? खा दियौ ने बहिन तऽ देब तनी आरो। हम एगो से दूगो लेबै, ओते हम फाजिल नहीं जलमबी। बाप रे बाप, कुत्ता बिलाई जी का ढंगरा। के दैया, सही में लोग सब कहे है कि भात और चटनी बहुत नीक लगे है। हमर घर बहुत अच्छा लगे है। हमर घर वाला के फेवरेट छी भात आ चटनी, ओहि पर से दालि भात चोखा से, बुझलियै? खा ले छौ बहिन नाम, बुझलियै? आ ये दीदी, अहाँके घर वाला ने कमा खटा के खीरिया सोना तकरै छियै? की कहूँ बहिन, मर्दावा खाली भरि दिन घरे में सुतल रहे है। तऽ पेट कतऽ से भरत? बुझलियै? भरि दिना घर में सुतल रहत तऽ भरि दिन पंजिया के सुतल रहत। अहाँके? हाँ, काम काज करल कहब ने तऽ कहत कि आया। हमरा तोरा छोड़ के जाहे के मन न करे हो तऽ घर अहींके से। पजियला से पेट भर जायत अहाँके सिया के? की आ कहू? ओतऽ सता सूर्य जे जलमैने छियै। आ जानै छियै, एतने टा न, ई आठमा बच्चा है, बुझलियै? ओहि माइक में आठवां बच्चा? हाँ। खूम के जन्म है, खोल के जन्म, खोल खोल के अहाँ सबके की कहू हम। की कहू बहिन, करे के पड़त, की करब। जाइ छौ बहिन ने। बाटी धऽ देबी कल पर। ठीक है बहिन, जाइ। ठीक है, जाओ। गेदैया गेदैया केहन है, बकरी माल जकाँ अठोट गो बच्चा जन्मबै छै। गई माय गे माय, त्यो नहीं मोन भर छै, त्यो छी डाउनलोड कइने पेट में। बाप रे बाप। कतऽ जा? बाप रे बाप, आब तनी मोन हल्का भेल। खा लेलहुँ भात तर खा लेलहुँ। बाप रे बाप। अरे अरे बाप रे बाप, धोछी के भात में लगा कि गिरगिट्टी मूत देलक रे। कोन दुर्मतिया भेल जे हम एतेक भात खा लेलहुँ, पेट झरे लगल। बाप रे। गदैया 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 गदैया, ई कोन धोचा दोची के धिया पुता हमरा आगना न है। गई माय, गई माय, गे धोची गे गे, तोरा लाज शरम नहीं पासु गे? आई मैं जरा नहीं त जब तक तू हमरा घर न खा लेला, आगना ने तो हमरा हक देले गे। आई गदैया गदैया गे, कते मुंह के छै गे। ए, गाड़ी नहि दियौ, साफ कर देब, की करब? गे तो सब कर देबी। गई माय, गे माय, केना हक देल की धोची गे? लाज शरम नहीं छौ सगी मंग जरा नहीं त जत खैला तत तू हक देले। आ निक दई थरे ने खाइ छै तो थरे ने हक दे। बहिन, पेट खराब हो गेल, की करब? की करबे? आ कैला हमरा अगना घर अइले की अगना? लागि गेल, सोचलहुँ बाथरूम जायब, एते भए गेल, की करब बहिन? गई करो, माय, कुछ न गई माय फुराय है। गे, तोर सिया मर जा तू गे गे, तोर